नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। लड़ाकू समायोजन विशेष समितिक बैसार स्थगित। माओवादी अध्यक्ष आई मलेशिया जा रहल। कांग्रेस भीतर संगीता राज्य पुनर्संरचना संबंध में पहिल बेर बहस। एसएलसी के पूरक परीक्षा काल्हि से शुरू। सिगरेट फैक्ट्री के अनुगमन करवा लेल गठित अनुगमन समिति जनकपुर आबि रहल। समाचार विस्तार में सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो शांति प्रक्रिया आ राष्ट्रीय सहमति के लेल प्रमुख तीन दल के जिम्मेवार होबाक चाही बतौलनि अछि। आइ पार्टी द्वारा वीरगंज में आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ राष्ट्रीय सहमति निर्माण होबा नहि सकल तऽ समय में संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंचाओल जा सकैया उल्लेख केलनि। महतो प्रमुख तीन दल ईमानदारी पूर्वक जिम्मेवार भऽ कऽ आगाँ बढ़ल तऽ निर्धारित समय में नया संविधान के पहिल मस्यौदा लाओल जा सकैया बतौलनि। ओ कहलनि, संयुक्त मधेसी मोर्चा के सहमति बिना होबयवला तीन दलीय सहमति के मोर्चा स्वीकार नहि करत आ ई सहमति के विरोध में मोर्चा दृढ़ भऽ कऽ ठाढ़ हैत। अध्यक्ष महतो राष्ट्रीय सहमति के सरकारक लेल मार्ग प्रशस्त कर राजीनामा करक सहमति में प्रधानमंत्री स्वयं हस्ताक्षर कयने चर्चा करैत एखन के वर्तमान राजनीतिक अवस्था में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक लेल राष्ट्रीय सहमति के विकल्प नहि रहल बतौलनि। ओ कहलनि, एहि के लेल प्रधानमंत्री के तत्काल राजीनामा देबाक आँट करबाक चाही। बंद होबक अवस्था में पहुंच गेल जनकपुर सिगरेट फैक्ट्री के अनुगमन करवा लेल संसद के लेखा समिति द्वारा गठित अनुगमन समिति काल्हि जनकपुर आबि रहल अछि। अनुगमन समिति के व्यवस्थापन कर्मचारी, कर्मचारी यूनियन, राजनीतिक दलक प्रतिनिधि, संचारकर्मी सहितक सँ पार्टी फैक्ट्री के वस्तु स्थिति के विषय में बातचीत करबाक कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। लेखा समिति विगत 9 गते लेखा समितिक सदस्य रविन्द्र प्रसाद अधिकारी के संयोजकत्व में 5 सदस्यीय कारखाना अनुगमन समिति गठन केने रहे। एहि समिति के 1 महीना भीतर अपन प्रतिवेदन बुझा देबक अछि। कारखाना के अनुगमन करबा लेल अनुगमन टोलीक सदस्य सहित सार्वजनिक लेखा समितिक अध्यक्ष, किछ सभासद सहित कुल 10 गोटे के आवक कार्यक्रम रहल कारखाना स्रोत जनौलक अछि। रकम अभावक कारणे जनकपुर सिगरेट फैक्ट्री में विगत 3 महीना से सिगरेटक उत्पादन पूर्ण रूपेण ठप अछि। एहि से पहिने महाप्रबंधक श्याम कुमार महतो कारखाना संचालन करबा में असफल रहल कहैत कर्मचारी एवं मजदूर सभक विरोध के बाद राजधानी घुरि गेल छथि। कारखानाक संयुक्त मजदूर समन्वय समिति महतो के राजीनामा के मांग करैत कार्यालय प्रवेश करबा से रोक लगा देने छल। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा अपना के पैघ पार्टी कहनिहार तीनू पैघ दलक बेर बेर के क्रियाकलाप के कारणे संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया ओझराहट में पड़ल आरोप लगौलनि अछि। कार्यकर्ता प्रवेश कार्यक्रम के जनकपुर में आइ संबोधित करैत तीनू दलक स्वार्थी व्यवहार के कारणे देश अखन गंभीर संकट में फंसल अछि। अध्यक्ष राणा बतौलनि, आगामी 28 गते धरि शांति प्रक्रिया में ठोस प्रगति नहि भेला पर राजीनामा दऽ देबाक प्रधानमंत्रीक घोषणाक संबंध में ओ कहलनि अछि जे प्रधानमंत्री के राजीनामा के बादो तुरंत समस्या समाधान होबक संभावना नहि छैक। प्रधानमंत्रीक राजीनामा के बाद विगत में माधव कुमार नेपाल जकाँ काम चलाऊ सरकारक भर पर राज्य संचालन करक संभावना रहल हुनक कहब छलनि। महंगी, असुरक्षा आ भ्रष्टाचार ई 3टा उपहार मात्र तीनू पैघ दल नेपाली जनता के दऽ सकल अछि, राणा बतौलनि। कार्यक्रम में राप्रपा नेपालक धनुषा जिला कार्य समितिक सम्पूर्ण पदाधिकारी एवं सदस्य सहित जिला भरि सँ करीब 1400 कार्यकर्ता कमल थापा नेतृत्वक राप्रपा नेपाल परित्याग क राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी में प्रवेश कयलक अछि। राप्रपा नेपालक धनुषा जिला अध्यक्ष देवनंदन गोइत सहित क्षेत्रीय कार्य समिति एवं ग्राम इकाई समिति सँ कार्यकर्ता सँ पार्टी परित्याग क राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी में प्रवेश कयने कार्यक्रम में जानकारी देल गेल छल। राप्रपा नेपाल भीतर हावी हैकमवादी प्रवृत्ति के कारण पार्टी परित्याग कयने कार्यक्रम में जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। एकीकृत नेकपा माओवादी साउन 28 गते भीतर शांति प्रक्रिया आगाँ नहि बढ़ल तऽ राजीनामा देबक प्रधानमंत्री के डेंग गलत भेल निष्कर्ष निकाललक अछि। पार्टी कार्यालय पेरिस डाँडा में आइ बैसल माओवादी स्थायी समिति के बैसार समय सीमा निर्धारण क कऽ अल्टीमेटम देबक प्रधानमंत्री के डेग शांति प्रक्रिया के आगाँ बढ़ावा में सहयोग नहि करत निष्कर्ष निकालक अछि। साउन 28 गते भीतर शांति प्रक्रिया आगाँ नहि बढ़ल तऽ राजीनामा दऽ देब घोषणा सँ प्रधानमंत्रीक राजीनामा मांग करैत आयल कांग्रेस सहितक दल सबके बल पहुंचल माओवादी के आरोप अछि। प्रधानमंत्री के घोषणा से सरकार मुश्किल में पड़ल निष्कर्ष निकालैत माओवादी बैसार से अपने चाहियो के सरकार जोगाबऽ के अवस्था नहि रहल निष्कर्ष निकालल गेल अछि। माओवादी सेनाक लड़ाकुल रेखदेख समायोजन तथा पुनर्स्थापना संबंधी विशेष समिति के आइ बैसक कहल गेल बैसार स्थगित भेल अछि। समिति अध्यक्ष तथा प्रधानमंत्री झलनाथ खनाल के अस्वस्थताक कारणे बैसार स्थगित कयल गेल अछि। समिति के सचिवालय नया बानेश्वर में बेरिया 5 बजे बजौने बैसार में सेना समायोजनक मोडालिटी संख्या तह मिलान तथा पुनर्स्थापना व स्वैच्छिक अवकाश में जाय चाहऽ वाला के देल जाय वाला राहत पैकेज सहितक विषय में विमर्श हेबाक कार्यसूची छल। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आइ अचानक मलेशिया जा रहल छथि। Asia Pacific exchange and cooperation बैसार में सहभागी होबऽ साँझ में मलेशिया जाय लागल नया बजार स्रोत जनौलक अछि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ पूर्व युवराज Paras Shah Asia Pacific exchange and cooperation के उपाध्यक्ष छथि। एपेक किछु दिन पहिने मात्र चीन स्थित राष्ट्र संघीय औद्योगिक विकास संगठन यूनिडो संघ लुम्बनी के विकासक लेल $3 अरब लगानी करक समझौता केने छल। नेपाल सरकार के कोनो जानकारी देने बिना केने समझौता के शंकास्पद रूप में देखल जा रहल अछि। एपेक आ यूनिडो बीचक समझौता संबंध में माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ पारस कोनो प्रतिक्रिया नहि देने छथि। संचार मंत्री पोस्ट बहादुर बोगटी भादव 14 गते से पहिने सहमति के नया सरकार गठन भ जायत दावा कयलनि अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में माओवादी सचिव सेहो रहल मंत्री बोगटी प्रधानमंत्री झलनाथ खनाल सहमति के सरकार गठनक लेल तत्काले राजीनामा द क मार्ग प्रशस्त करता दावा कयलनि अछि। ओ प्रधानमंत्री देने समय सीमा साउन 28 गते भीतर में सेना समायोजन के मोडालिटी संख्या दर्जा आ पुनर्स्थापना में जायवाला लड़ाकू के लेल राहत पैकेज में सहमति भ क वर्गीकरण प्रक्रिया आगा बढ़त दावा कयलनि अछि। ओ कहलनि महत्वपूर्ण विषय सब में सहमति भ क शांति प्रक्रिया आगा बढ़त। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा देश के राजनीतिक निकासक लेल ताजा जनादेश में जाय के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। जिला स्तरीय कार्यकर्ता प्रशिक्षण के लेल महोत्तरी के बर्दिवास आयल अध्यक्ष थापा आई ओ ई बात बतौलनि अछि। ओ देश संकट के चक्रव्यूह में फंसल समय संविधान सभा के म्याद बढ़ला से आब ताजा जनादेश में जाय पड़त बतौलनि। अपन पार्टी संविधान निर्माणक लेल दबाव बढ़ाबऽ भादव 1 गते से जनदबाव कार्यक्रम आयोजना करऽ लागल अध्यक्ष थापा जानकारी देलनि। सिन्धुली जिला के प्रशिक्षण सम्पन्न क महोत्तरी पहुंचल ओ आई बेरिया में बर्दिवास में पार्टी कार्यकर्ता के प्रशिक्षण देने राप्रपा नेपाल महोत्तरी जनौलक अछि। संविधान सभाक दोसर बेर बढ़ाओल गेल समय सीमा समाप्त होबक 1 महीना सँ सेहो कम समय बाँकी रहल समय नेपाली कांग्रेस में संघीयता राज्य पुनर्संरचनाक संबंध में पहिल बेर बहस भेल अछि। पार्टी केन्द्रीय कार्यालय सनेपा में आइ भोरे बैसल केन्द्रीय समितिक बैसार में ओहि संबंध में पहिल बेर बहस शुरू भेल अछि। बैसार में उपसभापति एवं संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल सामर्थ्य आ पहिचान के आधार मान क बाहर 6 प्रदेश आ राजधानी के 1 प्रदेश मान क संघीयता में जेनाइ उपयुक्त हैत प्रस्ताव पेश केने केन्द्रीय सदस्य अर्जुन नरसिंह केसी जानकारी देलनि। पौडेल के प्रस्ताव संबंध में केन्द्रीय सदस्य नरहरि आचार्य और व्याख्या केने छलथि। केसी काल्हि बैसार में उक्त प्रस्ताव के संबंध में केन्द्रीय सदस्य सब धारणा राखत बतौलनि अछि। तहिना बैसार में प्रधानमंत्री झलनाथ खनाल संसद में उपस्थित भ क राजीनामा देबक प्रतिबद्धता जनौलक त पार्टी संसद में जारी रखने अवरोध हटाओल जा सकैया संबंध में सेहो बातचीत भेल नेता केसी जानकारी देलनि। यद्यपि एहि संबंध में कोनो निर्णय नहि भेल हुनक कहब छलनि। परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठी में पूर्व घोषणा अनुसार काल्हि सँ 30 गते धरि एसएलसी पूरक परीक्षा संचालन क रहल अछि। परीक्षा में 1,22,505 विद्यार्थी सहभागी भ रहल परीक्षा नियंत्रण कार्यालय जनौलक अछि। परीक्षा नियंत्रणक सूर्य प्रसाद गौतम देशभरि 223 केन्द्र में होबयवला परीक्षा के संपूर्ण तैयारी भ चुकल जानकारी देलनि। हुनका अनुसार सबसँ बेसी परीक्षार्थी गणित में 64,517 गोटे रहल अछि। विभिन्न 27 विषयक परीक्षा हैत। नियंत्रण गौतम कहलनि जे परीक्षा के मर्यादित बनाबऽ सबसँ आग्रह कयल गेल अछि। अनियमितता करऽवला के तत्काल कार्रवाई करऽ जिला परीक्षा समन्वय समिति के निर्देशन देल गेल अछि। भारतीय सरकारक निमंत्रणा में नेपाली महिला सभासद सभक एकटा प्रतिनिधि मंडल दिल्ली प्रस्थान केलक अछि। 15 सदस्यीय महिला सब सभासद सभक टोली में माओवादी के तरफ से रेणु दाहाल, कांग्रेस के तरफ से सुप्रभा घिमिरे आ एमाले के तरफ से सपना मल प्रधान सहित के रहल छथि। एक सप्ताह लंबा भारत भ्रमणक क्रम में महिला सभासद सब के टोली भारतीय सभामुख मीरा कुमार, प्रतिपक्षी दलक नेता सुषमा स्वराज सहितक अधिकारी सब संगे भेटक कार्यक्रम रहल अछि। सरकार आइ सँ सार्वजनिक स्थल पर धूम्रपान सेवन तथा बिक्री वितरण नहि करक कानून लागू क रहल अछि। ई कानून लागू भ गेलाक बाद सार्वजनिक स्थल के 100 मीटर आसपासक क्षेत्र में सुर्तीजन्य पदार्थक सेवन आ बिक्री वितरण कयला पर 100 सँ 1 लाख धरि जरिमाना लागि सकैत अछि। स्वास्थ्य मंत्रालय अंतर्गत राष्ट्रीय स्वास्थ्य शिक्षा सूचना तथा संचार केन्द्रक निर्देशक बद्री बहादुर खड़का के अनुसार सार्वजनिक स्थल पर आब खुलम खुल्ला सिगरेट, बीड़ी, खैनी, पान आ गुटखा खेबा पर प्रतिबंध लगाओल गेल अछि। व्यवस्थापिका संसद से पारित सार्वजनिक सुर्ती नियंत्रण तथा नियम एन 68 राष्ट्रपति द्वारा 3 महीना पहिने प्रमाणीकरण भ चुकल अछि। कानून में शिक्षण संस्था, सार्वजनिक सवारी साधन, होटल, पार्क, बाल उद्यान, वृद्धाश्रम, सिनेमा हॉल, प्रतीक्षालय, विमानस्थल सहितक स्थान पर धूम्रपान निषेध कयल गेल अछि। आइ सँ लागू कयल गेल ई कानून स्थानीय प्रशासन कतेक कड़ाई के साथ पालन करैत अछि, ई प्रतीक्षा के विषय अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। लड़ाकू समायोजन विशेष समितिक बैसार स्थगित। माओवादी अध्यक्ष आई मलेशिया जाय लागल। कांग्रेस भीतर संहिता राज्य पुनर्संरचना संबंध में पहिल बेर बहस। एसएलसी के पूरक परीक्षा काल्हि सँ शुरू। सिगरेट फैक्ट्री के अनुगमन करबा लेल गठित अनुगमन समिति जनकपुर आबि रहल। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अही सबकी अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, जानकी सदखन अही सबकी अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।